अहाँ ठीक छी ने यौ? हँ हँ, ठीक छी, सब ऊपर वाला के दया छै, बुझलियै। अहिना सबके घर में होय तऽ नीक बात की। जी जी, एना होय के चाही। तऽ चाय पानी के व्यवस्था करा ना ना, सब उ सबके कोनो जरूरी नहीं छै, छोड़ दियौ। नहीं नहीं, अरे हमरा घर अहाँ एलहुँ हन सरकार, तऽ भूखले केना चलि जेबै? कुछ नाश्तो पानी भऽ जाय फेर की? देखल जेतै कोनो सुनू, बेरा सुनू। फेर अयबै। नहीं नहीं, हम कहै छियै पुतहुआ के कुछ नाश्ता के व्यवस्था कऽ देतै। छोड़ देती तऽ बढ़िया रहै, लेकिन नहीं नहीं, बाप रे, हमरा दुआरी पर से अहाँ चलि जेबै भूखले, ई हमरा सूट नहीं करे वाला है। बैसू, हम आ रहली हन। जल्दी आइ। ए, कहाँ गेलियै कनिया? कनिया ये, ये कनिया, कनिया, हाँ ये, ये कनिया, ये कनिया। हाँ, की कहै छथिन? एतेक देर से अहाँ के स्वर पार रहल छी आ सुनै नहि छियै। की कहै छथिन? कहलहुँ कि फोचाइ जी आयल छथुन, कनि हुनका नाश्ता पानी बना दियौ ने। बुझलखुन? ओहि टोला से आयल छथुन फोचाइ बाबू। ओकरा लए जे है कनि बेसन धऽ कऽ, प्याज कतरि देबै आ मिरचाइ नीमक डालि कऽ कनि कचरी बना दियौ। की कहलखिन? अरे कहलियै बेसन में मिरचाइ आ प्याज डालि कऽ कनि कचरी बना दियौ ने, टाइट से खेथिन फोचाइ बाबू। हिनका ई मजाल हमरा एते बड़का गाड़ी पढ़ै छथिन? आँ, आइ घर में हम जुलुम बिता देबै, आइ देखैत रहथिन। आहिरो बा, ई बुढ़वा के, ई जोन पिकता के, ई हुरैया ना फुरैया हमरा एते बड़का गाड़ी पढ़ देलक। तऽ गाड़ नहि पड़ै छी अहाँके, कहलहुँ हन कचरी बना दियौ कचरी। हे भगवान, हे भगवान, फेर एक बार देलन तो त नहीं, बार बार हमरा जते गंदा गंदा गाड़ी दै छत, नीक लगै छै? रे केना हम समझैयै यौ दो, आ ये अहाँके कहै छी जे कचरी बना दियौ, बाप रे चाचाजी बाप। खेथुन। ये चुपत ना, हाँ कते गाड़ी आले छत, की बिगाड़ के लिए ना? बाप रे, गाड़ी हम कहाँ पड़ै छी अहाँके? आँय, त ई गाड़ी ना दै छ त की दै छ? कर कुटुम आयल छै अंगना में तऽ ओकरा आगे तऽ भागत नहि होइके चाही। त हमरा गाड़ी आता नहीं? हाँ, गाड़ी नहि दै छी बाप रे, अहाँके। हमरा कते बड़का गाड़ी बुढ़बा पढ़ैया। कहै छी कनि अहाँ कचरी बना दियौ। फिर फिर वह बाजू से देख ले, देख ले, त हम जुलुम बिता देबै। एते बड़का गाड़ी हमरा पढ़ियत ना। कोन गाड़ी देली अहाँके? हाँ? कोन गाड़ी देली अहाँके? अपना मुंह से पढ़ला ना तैयो निर्लज्ज का हमरा से पूछै छत कि कोन गाड़ी देला ना। कहै छी कनि कचरी बना दियौ ने कचरी। हे भगवान, हमरा किया गाड़ी आबै छत? बाबूजी, हिनका की कैलियै ना? या भगिया के जे है नीक ना होतै अगुआ के, जे एहन कनिया से बियाह हमर बेटा के करवा देलक। आय, ई कहै छै कुछो तऽ सुनै है कुछो। ई बुढ़बा के अहाँके बैसल बैसल कहलहुँ। किछु नहि फुराइए तऽ हमरा आब गाड़ी आबऽ लागल। सुनू ना, सुनू ना, कहलहुँ कि जे कचरी नहि होइ है कचरी। खबरदार, ई अभी तक हमरा गरियाइए रहल छथि। हमरा बाप के धन सब धंस गेल ताहि से की गाभिन भैंसी भागल ताहि न कि हम नीची खानदान के छी? बाप हाँ? रे बाप। जे हमरा गरियाले छथि। मन होइए कपार फोड़ि आई आबऽ देत कपार बेटा फोड़ि के लेती। आई आई बेटा के आबऽ देत, घर में युद्ध खड़ा कऽ दै छियै। नहीं आबऽ देत। बाप रे। रे केहन खानदान से भऽ गेल बियाह शादी हमरा बेटा के से नहि जाय। आय केना हमर घर चलत केना नहि चलत से नहि जान। कहै छियै आम तऽ सुनै है इमली। बाप रे बाप रे, घर में नहीं रह देत हमरा, घर में नहीं रह देत। फोचाइ बाबू। बाजू बाजू। की बताउ अहाँके, सब बात तऽ अहाँके कहिए देलियै। घर बनि रहल है, कचरी छना रहल यऽ। वएह बुझबे केलियै, घर के घाटी आ कु घाटी केकरा बतैयै हम? कनिया ये कतौ खाना ये कहाँ गेलियै ये? रे बौआ रे, कनी देखी गा ने कतऽ छै रे, कखन खाना जे छै से ये बनतै, कहाँ कतौ गेलियै? चावल चुनले देखै छी। सुनाई नहीं दै है। अरे ओन्ने नहि छै रे, अरे किचन में खाना बनबै लए गेलै रे। ये हमरा किचन में नहीं है, घर में है सुतल। आइ ये कहाँ गेलियै? रे उठि कऽ जो ने देखी ने, उठी ने रे। आँय, सुतल जे छियै माय बोलावे, खाना केना अभी तक बनेले? चल। माँ किया बनबै छथिन? की भेलै? कथिला घर में जाके सुतल छियै खाना की छोड़ कहै के? छथि? कनी अहाँ तऽ किचन में गेल रहियै तऽ घर में की करै लए गेलियै? हमरा से खाना ताना नहीं बने वाला छै। की भेलनि? की भेलै? हाँ। बाबूजी हमरा एते बड़का गाइड पढ़ल ना जे हमरा बुझाइए देह अंगर अंगर के गिरैया। बाप रे बाप, बाबू गाय पढ़ल? तऽ? बुढ़वा के एहन मजाल जे हमरा हाँ। कनिया के गारि देतै। नहीं रे बउआ आइ तक नहीं जे छै बूढ़ से भऽ गेलै हम बुढ़वा हमरा कनिया के गारि देतै। आइयो सुनू तऽ एहन नहीं सुनै जइयौ छियै ने। मंगला पापा। हाँ। आइयो एके गोटा बेटा पुतोह आ हाँ। एतेक सुंदर कनिया आ केनी जे छै हमरा अहाँके तबियत खराब भेल रहै तऽ हम पढ़ि रहलहुँ तऽ कनिया खाना बनबै लगलै तऽ एहन खराब गारि अहाँ किया पढ़लियै आँय? अरे हम अहाँके बेजा बुझा रहली हन। तऽ केहन गारि पढ़लियै आज तक कनिया? मुंह से हमरा शब्द बात नहीं निकले, अखनी केना निकल जाता? देखिए तऽ ई बुढ़वा कते झूठ बजै छै, एते बड़का झूठ गाय पढ़ बोले के है, आयल। हमर कनिया झूठ बोले है। हम झूठ बजै छी? ना तऽ हम झूठ बजै छी। ए, अच्छा, फचाइ कनिया, बाबू, अहाँ चुप रहू, जे हम जे फैसला छै से कऽ दियौ। पूछै छी। हाँ, जाउ, सुनू आइ जे छै से जोनो गारि कोनो पढ़लियै हन जे कनिया मुँहसँ नहि बोलि सकै छै, कहै छै पुछथिन जे हमरा कते खराब कोन गारि पढ़लियै हमरा कहू आब। आँय? जे एक तऽ शादी के समय में जे हम ई कहने रहे रिश्ता नहीं करे ला, आँय? आ उ अगुआ जे आके मिल के शादी करवा देलकै, हमरा बेटा घेर गला में बान्हि देलक, आँय? आइयो। ई कहै छै हमरा सुनै आ इमली कथी गारि पढ़लियै हम ओकरा? सुनू ने, अहाँ तऽ बाते नहि बुझै छियै, लोक सुनतै तऽ की कहतै केहन खराब गारि अहाँ पढ़लियै, की केलियै एक नहि तो नहीं तो केलियै। बुझिए हमर आँय? घर बदनाम है कि ढोरबा के घर में रोज झगड़ा आ होय, रोज सौंसे। झगड़ा लड़ाई होय, दै दिया सब दुश्मन सब देख देख के जरै है कर। हाँ ठीके कहैया, आइ के हम मंगला घर में आगि लगबै छियै। के लगबै है? गाय पढ़ देलक। जहिया जहिया चूल्ही जोड़े ला जाय है घर में, जहिया खाना बनवे ला गेल कि बुढ़वा कोने न कोने तांडव खड़ा कर दे है। हम त कोनो रे रे त पेड़ एते लागल है। बड़का गाड़ी पढ़ल ना कि हमरा बुझाइए सुनू जे ने, नहि ने। बहिरी खानदान के बहिरी। केहन अहाँ बोलै छी, अहाँ सुनू ने सुनू मंगला तऽ हमरा पापा। बहिरी कहै छथि। सरदार हमरा कनिया के तू एक बेर भी बहिरी नहीं कह सकै छ, बुझला? हमर कनिया बहिरी है हो। हैं? तोरा मतलब हम छियै बहिर त? हैं? हम बहिर छियै रे? त के है? गाड़ी तू किया पढ़ल हो? एते हल्ला केला से सब टोला के लोग जानि जेतै यौ, सब जमा भऽ जायत। हम करती रिश्ता त जाय छान बिन क के करती। त के केलकै? तोर हैं? पिताजी केलकै, तू ही नहीं केलहा, के केलकै? सब अहाँके भाई के वजह से होइया, सब अहाँके भाई के वजह से। हमर भाई की केलक अहाँके? रे यहाँ एकरे घर में रिश्ता नहीं करवा देलकै यहाँ के भाई। ये में आने में देखियो त ई बुढ़वा एते बड़के गाड़ी पढ़लक से पढ़बे केलक, आब कहीं रिक्शा मंगा के नहीं रह पठाबेला, हम नहीं जाएब। बाप रे बाप, देखलिए यहाँ सब, देखलिए अखनी की बदलै से। हम कहै छियै रिश्ता के बारे में, कोई रिक्शा वाला यौ बात। कनिया तऽ नीक छै अहाँके, जे छै ओहिना सुनै छै मिला कऽ स्थिर से समझा कऽ अहाँके ओना कते जोर से बोलै छियै। त हम हँ? कान में जाके कहियै। आ एगो सब बात तऽ भेल, लेकिन एकटा बात हमरा कहू जे कतेक भारी अहाँ गारि पढ़लियै जे कनिया का एतेक जे छै से टेंशन में छथिन? रे गारि हम पढ़लियै हँ। हाँ। रे गारि तऽ आब पढ़बै हम, जे 5 साल भऽ गेलै अखन तक एको गो हमरा पोता के घर में जन्म नहीं देलक। अरे बाप रे हाँ? बाप, उ लोटा कोठा पर से गिर गेलै तऽ फूट गेलै, ई बुढ़बा हमरा पर लांछन लगबै, हम नहीं लोटा फोड़लियै। देखलियै? अहाँके ससुर लोटा फुटला तऽ नहि कहि रहल जे लोटा फुटलै, एगो पोता कहै छथिन जे 5 साल बियाह के भऽ गेलै, एगो पोता हेतै रहै तऽ शख पूरा हेतै रहै। उ तऽ हम बुझली, लेकिन एते बड़के गाइड जे पढ़ के एला ना। बुझियौ बात स्पष्ट है कि नहीं अखनी? आँय? आइयो। कहलियै रिश्ता वाला बात तऽ कहे रिक्शा वाला बात कि हम रिक्शा पर नहीं जायब। आँय? आ पोता के बारे में कहै छै तऽ कहै लोटा हम नहीं फोड़लियै। अच्छा, उल्टा समझे कि नहीं? सुनू ने, आ गारि कोन पढ़लियै जे ओते कनिया अरे बतिया? गारि हम की पढ़बै, हम कहने छै दोसरा बात, आ ई कोनो दोसरा बात ई समझ ई गारि पढ़ के एला ना, एते बड़के गारि पढ़ला ना कि हम बाज नहीं सकै ये छी। बात कोनो नहीं है, बुझलियै? फोचाय बाबू आयल छलखुन हमरा से भेंट मुलाकात करे। हाँ। तऽ कहलियै जे नाश्ता पानी कऽ कऽ जायब अहाँ, बुझलहुँ? हाँ। से गेलियै कहै लए हिनका जे कनी कचरी उल्टा दियौ। देखा देखा भेल हमरा अखनियो संतुष्टि नहीं मिललै ना, अकेले में बैजत केलन से केलन, सबके सामने में हमरा एते बड़का समझाइयो, गारि पढ़ै समझाइयो छथिन। ओकरा। चुप ना, चुप ना, की अहाँ सुन रहल? सुनै छी कि नहीं सुनै कहलियै छी? कचरी उल्टा दियौ। ए बुढ़बा, दादा, तो दादा। मार खा के मन छौ रे, हमरा सबके सामने में गरियाबै छै रे चुप रहो, बुढ़ौरा। चुप रहो। ये अहाँके की कहलियै हन? की कहलियै अहाँके? आँय? एते गरियाले छै की बिगाड़ने छियौ रे बुढ़ौरा? रहो ने बौआ रे, बैठू ड्राइवर बौआ के बैठू। समझा। तब कनिया, कचरी उल्टाबै तऽ गारि एते समझ कुछ नहि तऽ फेर बाज नहीं है मुँह बुढ़बा। लगाउ। हमरा एते बड़का गाड़ी हमरा बौआ के तू समझा। कनिया, हाँ। एखन तऽ हम सब छियै, आँय कोनो गाली नहि बकलखिन हन, समझलियै? अहाँके की सुनाइ दऽ रहल यऽ जे बाबू गाली बकैया? तऽ इन सुनऽ चाहै छथि? हाँ, हाँ। एते लोग के बीच में सुनऽ चाहै छथि ना? हाँ। तऽ सुनत, बाबू हमरा 10 बेर से ऊपर खाचरी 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 कहलखिन रे बाप रे बाप, लगा देलकै हमरा कुल में दाग, ई कुल कारणी लगा देलकै हमरा कुल में दाग। देखलियै यहाँ फटाइ बाबू अहाँ तऽ छै सामने में बैठे हमरा हाथ हाँ? कचरी कचरी बीस रे, हाँ, बाबू खचरी खचरी बजने या ओ बुढ़ा ओ बुढ़ा संगे संगे हमरा गारि पढ़ैया। हमर ससुर गारि पढ़ले से पढ़बे केलक, ओ हमरा गारि पढ़ैया। देखलियै हम बताओ कहलियै जल्दी से मुंह नहीं लगाओ। कचरी उल्टा दिए। फेर सुनै छै तऽ हमरा एकरा गारि पढ़ैया। बोलऽ कि हमरा खचरी खचरी कहलक हन। समझ चुप भऽ गेलै रहू बाबू ने। आब भऽ गेलै, बात खतम, समझ गेलै ना, बुझलियै ना? ठीक छै कनिया, अहाँ जे छै से नाश्ता बना दियौ आ कचरी छानि दियौ। ओ गारि नहि भेलै, समझलियै? कहै छथिन 2 कर दियौ। 2 कर नहि नहि, 2 गो जे छै से कचरी छानि दियौ, दुनू गोटा खैथिन। बाप रे, समझलियै? माँ की कहलखिन हँ? की लोक सब सुनते गांव घर में तऽ 2 की गो कहतै? कचरी मोरवा सही में गाय छानि पर दियौ। होतै। बेसन लऽ लेबै आ ओहिमे प्याज काटि कऽ आ मरचाइ 2टा काटि कऽ धऽ दियौ आ कचरी जे छै से मिला कऽ कचरी छानि कऽ आ प्लेटमे नीन आबू। जाउ। ठीक छै। हँ जाउ, ओ गारि नहि भेलै, जाउ। ठीक छै। जाउ। अपने बहिर समझैये, दोसरा के बहिर बतैयो। जाइ छियै अरे ओकरा बात कहलियै। सिखा देबै। हँ जो रे बौआ जो, देखी केना। सुनलियै ना यहाँ रे? कहलियै रिश्ता वाला बात तऽ समझलकै रिक्शा वाला बात। आँय, कहलियै पोता वाला बात तऽ समझ लेलकै लोटा वाला बात। आँय, कहलियै कचरी छानि कऽ लाउ तऽ सुना देलकै खचरी हमरा कहै है। आँय, बाप रे बाप रे, कन्हा नक्षत्र तऽ हम बर्दाश्त कऽ लेलियै, लेकिन हथिया नक्षत्र हम बर्दाश्त नहि करबै। हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।